काका के छै बौआ राजकुमार? गोर लगै छै काका। नीके रह बौआ, बैठ बैठ। बड़ी टेंशन में छै काका। की कहब बौआ, टेंशन वाला बाते छै तऽ आबू में कहै वाला की बात छै। केहन दुख छै, की बात छै काका? बुझिते छ भगवान हमरा कोनो चीज के कमी नहि देने छै, मुदा एकटा बेटा जे देलक ओहो बकलोले छै, ओकरे शादी विवाह नहि भऽ रहल छै, बड़ा टेंशन छ बौआ। की कहब? मरहु काका, एते धन सम्पत्ति छलै, कतौ बियाह करि देत नहि हेतियै? वएह तऽ हम झखै छी दिन राति, कोनो चीजके भगवान कमी नहि देने छ, मुदा ओकरे टेंशन से हमरा बड़का बुझाइ छै जपाल भऽ गेल छै छोड़ा। आ बियाहो करबह दोसर सेहो नहि हेतह, एकेटा बेटा तोहर बकलोल भए गेलह। काका हो, एकटा काम करबह। की? एकटा लड़की हम भजिएने छी, पढ़ल लिखल बड़ छै, बुझलह? ओना तऽ ओ बियाह नहि कए सकै छै, ओकरा बड़ दहेज मांगै छै, गरीब घरमे छै लड़की, बुझलह? तऽ किछु नहि लेतियै, बुझलह? आ अपनो आरके राजनीति खेल कऽ ठकि कऽ अपन बौआ तऽ छ बकलोल। बकलोल छै, बुझै छै किछु नहि छियै ने काका, छै तऽ किछु नहि बुझै छै, किछु नहि, तऽ ठकि कऽ बियाह करबह। फंसबी नहि ने? फंसबै कथी लए, बियाह कए देबै, घर परिवार बैठ जेतै। बौआ बहुत मेहरबानी हेतौ तोहर, कहुना के ओहि छोड़ा के विवाह करा दे। काका तऽ चलऽ, लड़की हम देखने छियै। कतऽ? एकटा लड़की छै, राजेश बाबू के एकटा बेटी छै। राजेश बाबू के? हाँ, एकटा बेटी छै, आ छै बेचारा गरीब आदमी, लड़की बड़ी सुंदर छै, बुझलक काका? छौड़ा के ठकि फुसिया के बियाह जे करा देत, घर बैस जेतियै तऽ बड़ी नीक, बड़ी आनंद हेतै बौआ। कोनो जोगाड़ से ओकरा ओहि विवाह कराबऽ। जोगाड़ कर हे, कहै छै बियाह आ श्राद्ध केकरो नहि बिगाड़ना चाही। नहि बिगाड़ना चाही। घर बसा दह जे उजारह नहि। काका तू टेंशन नहि ले, चलो चलबै लड़की देखै लए। जल्दी कर बौआ, छोड़ा के विवाह करा देती, हमरो छुटिया छूट जेती। तो छोड़ा के मंगा के एक रति कुछ कुछ समझा देती जे बुआ रे, आ देखियो ला कोई एतो एहि ढंग से बजिए, एहि ढंग से ओकरा तऽ बजिए। हाँ, वएह हमरा डर होइत रहैया जे ई तऽ कहीं साफे लड़की वाला बकलोल छहो। लड़की वाला आबि के घुरि नहि जाय। ओकरा सिखबऽ पड़तै काका। वही बोग में दुकान वही का छै घर। आबै किनका खोजै छियै? एगो राजेश बाबू घर इएह छियै? जी जी जी, राजेश बाबू के घर यहाँ छै, आबै जाउ, बैठल जाउ। हम सब लड़की देखे ले एलहुँ हन। अच्छा, लड़की देखे ले एलियै? जी जी जी। लिअ लिअ, बैठल जाउ, बैठल जाउ। घर पट्टी के मंगाबिए हजूर, जल्दी चलि जाइत रहबै, मंगाओ। ए, घर पट्टी के बोला दै छी। बैठू बैठू। सब बैठियो ने हजूर। भेलै। इएह घर अपन एक भेल नहि सर यौ? हाँ, इएह घर छी। पहिने मेगा बीड़ी पिए, बीड़ी सुपारी खाओ। तऽ सर कहियौ तब, आओर हमसब तऽ एलहुँ। सरकार हम की कहब, हम तऽ एतने पूछब, अपने सबके समाचार ठीक ने? सब ठीके छै हजूर। आब सुनिए, आब ई कहल जाय कि अपने सब कोन काम से एहिठाम एलहुँ यऽ, बतायल जाय। मतलब लड़किए देखे के, अपने के सुनै छियै एकटा लड़की छै, तऽ आब लड़किए देखे लए एलहुँ। यौ हजूर, लड़की तऽ छै, लेकिन हम बहुत गरीब आदमी छी, ताहि दुआरे अपने सब एते बड़ा आदमी छियै, कुटमैती हेतै या नहि हेतै ओ तऽ हम केना कहब अहाँके। अच्छा, गरीब अमीर के बात नहीं छै हजूर, बुझलियै? लड़की हमसब देखबै आ तकर बाद बात करबै अपने से की लेबै देबै। हमहूँ सब ओहि सोचि के आयल छियै हजूर। सरकार लेनदेन कहबै तऽ अपने सबके हम कुछ नहि दिए सकब, लेकिन एगो बात अछि, हमर लड़की बढ़िआँ जरूर अछि देखैमे। लेन देन के तऽ ओना तऽ हमरा सबके विरोधी छियै हजूर। आँय? दहेज प्रथा के। हे, हे, सरकार सब पानि लेल जाउ। ई तऽ बड़ी खुशीके बात छियै। अच्छा, एक मिनट लिअ, पैर धोबै तऽ। काका पैर नहि धोबै तऽ केना हेतै? हम नहि ने खाली अपने रास्तामे पैर धोलहुँ या नहि धोलहुँ, एहिठाम धोबै तबे ने हम बुझबै। लिए सर भेलै बुझलियै बात जे छै चूना लगा दियौ। हमहूँ सब दूर दरार से आयल छी सरकार। ओना तऽ अहाँ जे खातिर डरै छियै जे गरीब आदमी छी, बियाह नहि कर सकबै। जी काका, एते कहै छियै हम तोरा, हमरा सबके दहेज के विरोधी आदमी छियै हजूर हमरा के। एहन नहि यौ, आइ काल्हिके जमानामे बहुत होइ छै एहन। पहिले कहलक दहेज नहि चाही, बियाह शादी करि देबै, हमर बेटी ओकरा घर चलि जेतै, घर गेला पर अपने दुख तकलीफ देबै तऽ ओ उचित नहि हेतै। तऽ तेँ दुआरे हमरा ओहि चीज सबसँ बहुत डर लगैया। हम गरीब आदमी छी, एक एक पैसा के लिए तरसै छी। ओहि के लागी अपने चिंता फिकर हिनके लड़का भेलै हजूर। भगवान हमरा कोनो चीज के कमी नहीं इनके देने। लड़का। नमस्कार। जी, नमस्कार। अपने लड़की देखाबियौ आ दान दहेज के हमसब विरोधी पहले से छी, दान दहेज बिल्कुल नहीं चाही। यौ हजूर, अपने ई बात कहलियै अपन मुखसँ तऽ हमरा सुनिके बड़ आनन्द आयल, किएक तऽ सही बात अगर सोचल जाय, इंसान कोइ भी अपन बेटी दऽ दै छै एकरा तऽ एक नौकरनीके रूपमे दै छै। आ ताहि दुआरे हम अहाँके जब तक अपने जीबै तब तक अपनेके वंशके वृद्धि हेतै। ताहि दुआरे हजूर लड़की हमर बढ़िआँ जरूर अछि, लेकिन कुटमैती अवश्य करब हम, लेकिन हजूर आगा कुछ गड़बड़ नहीं है। कुछ नहीं हेतै, अपने निसंकोच भऽ के अपने लड़की देखा दियौ। हमसब दान बौआ। दहेज वाला गप कोनो नहि करै छी। भैया के बोला तऽ। हाँ, बोला दै छी अखन। ले बाबा जल पीऊ। भेल। आउ बुची, बैठू। लड़की तऽ सबके देखे के छै, हमरा बड़ी पसंद पड़ल। पसंद पड़ल ने? पसंद छौ लड़की? कोन छौ? पसंद छौ? ले तोर बात जा। कथी नाम कहलऽ बाबूजी के? राजेश। लिअ समझी, ठीके छै, लड़की देख लेलियै, नहि कोनो बात, हमरा सबके एकदम पसंद अछि। अब अपने लड़का देखे के लेल हजूर जी बहुत जल्दी आबि जाउ। आब जते आदमी एहिठाम आयल छै सबके पसंद छै। ठीक छै, तऽ आब लिअ, हमरो आरके लड़का देखै लए आबि रहल छै। बस तुरंत यौ हजूर, आ एकदम हरेक चीज हमरा सबके मन खुश यऽ लड़की से। एक रत्ती कचोट नहीं अपने के लड़की से। हरेक चीज देख लेबै। कोन दिन एबै सेहो टाइम कहि देबै। जी, कहि रहल छी। प्रणाम कऽ लिअ अपने बुची सबके आ चलि जाउ। लिअ जाउ। नहि, लड़की सुशील छै, ताहि सबमे नहि कोनो बात कहै वाला बात नहि छै, हसमुख छै। पर हाथ धो। लौ, बड़ी खुशी के पैर धोबियौ सरकार, टाइमे पर एलियै। लिअ गेल छै दुकान। दूटा मेजबान, तीनटा लेबो। अरे खाना बनाबियै। तऽ हम कहि दै छियै घरमे। तब समझी कहल जाय ता तऽ सब हालचाल ठीके यऽ ने? सब समाचार अहाँ सबके दयासँ, भगवान के दयासँ बुलंदी छै। रास्ता पेरा ठीक एलियै ने? एकदम कोनो दिक्कत नहि, बड़ी बढ़िआँ से एलियै। तब आब तऽ लड़की तऽ हमसब देखने छी। जी जी जी, आब हमरा सबके मनमे अरमान छै लड़का के देखी, ताहि दुआरे। हड़बड़ी यऽ कि काल्हि देखबै? नहि, आइए देख लेबै काम छै सएह। बुझलियै ने, एहि दुआरे हमरो सब चाहै छी कि जते जल्दी लड़का देखबै, बस चचा के विवाह करबै आ जे सब हमसब ये देखिए ने लड़के। काका। हँ, जल्दी लेट नहि करियौ, देखल जाय। लड़का के ने आबै। तकर बादे जे कुछ हेतै। इएह लड़का भेल। इएह लड़का भेलै। की नाम छ बौआ? बकलोल बाबू। बकलोल बाबू। ए यौ, हिनकर नाम बकलोल बाबू छथिन? हाँ, मतलब पढ़ल लिखल छै ने। कते पढ़ल लिखल अछि? यौ सरकार ई तऽ बच्चे सँ अमेरिका में पढ़ै छलै ने। जी जी। बैठ जाओ बाबू, बैठ जाओ। बच्चे से अमेरिका में पढ़ै छलै, बहुत पढ़ल लिखल छै। अपनो आरके भाषे नहि समझ में आबै छै धस पर। तऽ बौआ भैया, हजूर भैया, हम जे कहै छलियौ वास्तविक ई लड़का बड़ा टैलेंट छौ। नहीं, लड़का तो देख के हमरो मन बाबूओ जी के नाम पूछू। जे है के चाही, एहन लड़का है तऽ नहीं है, बड़े खुशी के बात। बाबूजी के की नाम भेल? बिहारी बाबू। बिहारी बाबू। अच्छा। एक मिनट ठीक है। बौआ रुक यौ हजूर, अपने के एगो बारे में हम पूछ रहल छी अपने से, अपने के लड़का पढ़ल लिखल अछि? यौ सरकार, ई अहाँके विदेश में पढ़ै छलै बच्चे से, हमर अहाँके भाषे बिसरि गेल छै। अमेरिका में पढ़ल छै यौ सरकार। अमेरिका में यौ? तऽ बाप रे बाप, ई तऽ हम तकदीरे के बहुत तेज आदमी रहियै जे एहन लड़का हमरा मिलल। तऽ बाप रे बाप रे, कतऽ छलियै? अहाँके बेटी के मानियो भागे सुधरि गेल। धन भाग, धन भाग। तब आब बियाह शादी वाला बात। हाँ हाँ, एकदम हजूर, एहिमे पसन्द कोनो अछि लेट ने? नहि। लड़का पसन्द भऽ गेलै अहाँके, लड़का में कोनो दिक्कत नहि है, कोनो कमिए नहि अछि। एहन हमसब लड़का तऽ रास्ता हमरा मे आबै मिलबो नहि छलियै करै। ने हजूर। तऽ दीना झा पंडित भेटलखिन। अच्छा। तऽ हुनका से दिन तीन सब चीज करके हम सब आयल छी। वाह। जी। हाँ, दिन फिक्स करू आ बियाह के दिन तय लिअ। अच्छा, अपने सब तऽ दिन तकाइए गेल हेबै? हाँ, दिन तकाले कोन छै। दिन के दिन देलक यऽ? मंगल के कुमरन और बुध के बारात आबि जायब अहाँ सब। मंगल के कुमरन आ जी। बुध के बारात। ले बुआ, लिअ। प्रणाम करके ले जा। लिअ, निके रहू। आब हमरा आरके चलै छी समधी साहब। लिअ, जाउ, हम बराते लऽ कऽ आबै छी। जी, एके बेर अहाँ आबि जाउ बारात लऽ कऽ आबि लिअ। तऽ नमस्कार, चलै छी। चल बुआ। मतलब के छै लड़का के बाप? जी जी, हमही छियै। अपने एम्हर औथिन। जी, कहियौ बाबू। अपने के ने लड़का के विवाह ठीक? जी, हमरे लड़का के विवाह छै। तहन देखियौ, समय तऽ मुहूर्त बेसिए भऽ रहल अछि, तहन लड़का कोम्हर यऽ? हैया अछि। मंगावल जा लड़का के। जी, आबियौ। इएह लड़का छी यौ? जी, हमर इएह लड़का छै। आइयो राजेश बाबू, लड़की तऽ एक नंबर अछि, तहन लड़का मुदा तऽ हमरा पंडीजी गाड़ी ताड़ी से उमटल छल यौ? यौ नहि यौ, ओ एहने छै बचपने से, करा ने दियौ सेटलमेंट, ओकर चिंता नहि करू अहाँ। ओहिके लागि हमरा जे करऽ पड़तै, हम बैठले छियै। विवाह हम ओही शर्त पर करायब है, देखियौ। की करऽ पड़तै हमरा कहू ने, लेकिन कहुना के ओकरा शादी करा दियौ, विवाह करा दियौ। विवाह तऽ हम करा देब, लेकिन 5 गो हाथी। अच्छा, भऽ जेतै, ओकर चिंता नहि करू अहाँ, कहुना के शादी करब। कहलियै नहि कोनो बात, लड़की के मंगायल जाओ। हाँ, करियन जा। लड़की के मंगावल जा। बस आबि गेलै। समय नहीं छै हजूर, देखियो। आबि गेलै। 2 जगह 3 जगह हमरा जबा के हुए। लिअ, आबि गेल लड़की। बैठाओ तू एहिठिना। अच्छा, तऽ अपने लियौ तऽ हम जे मंत्र पढ़बै छी से मंत्र अहाँ पढ़ू। एना एना कथी कथी ढंग से पढ़ू। तो सोच से बैठने केना छै राजेश बाबू? जी जी, अपने ओहिके लागि चिंता नहि करू। ध्यान अछि ने? पूरा तहन ध्यान छै। लिअ। हम जे पढ़ै छी से जे कहै छी मात्र ओतबे पढ़ब। ओम ओ अपवित्र पवित्रो पवित्रो वा ओ हे, ढंग से पढ़ो ना। कथी लए माथा भुकबै छै? दिमाग खराब अछि अपने के। है लिअ, की करबै, विदेश में पढ़ल छै हजूर, विदेश में पढ़ल छै, अपन भाषा नहि जानै छथि। नहि, अहाँ पंडित जी सही कहलियै। केना छै राजेश बाबू? अहाँ चिंता नहि करू ने, हम बैसले छी। सएह कहलू। ओहिके लागि टेंशन नहि लिअ। ढंग से पढ़ू। ओम ओम अपवित्रो वा पवित्र वा सर्वावस्थान सर्वावस्थां गतो विवाह गतो विवाह जस पुंडरी दस पुंडरी हे एम्हर कथी कहै छियै पुंडरी काक्षम पुंडरीकाक्षा सवाहिजा सवाहिजा भयंतरा भीत तोड़ा भयंतरा केना छै भयंतरा भयंतरा तनोहरी तनोहरी सूची सूची ढंग से पढ़ू राजेश बाबू अरे भेलो कुटमैती कथी लए बिगाड़ कहियौ। पंडित जी की कहै छै ओहि आब भैया ई सिनूर लिअ आ लड़की जे अछि लड़की के हाथ में ई सिनूर लऽ के है एना के सिनूर देबै बुझलहुँ लिअ हम पढ़ै छी आ। ओम ओम मंगला मंगला भगवान भगवान सिनूरदानी करू मुहूर्त हुसल जाइया ई की केलकै हौ? ओ बाप ई कोन बियाह केलकै हो हमरे से बियाह केलकै हम नहि रहब एहिठिना बियाह नहि हेतै यौ पंडित जी एहिमे गलती अहीं के यऽ कोन गलती हमर भेलै एहि दुआरे कहलियै सिन्दूर दियौ तऽ एना देखा देलियै तऽ धऽ देलक तऽ हमरे सिन्दूर दए देतै हाँ, नहि रहब एहिठिना पंडित जी हम की रहब एहिठिना नहि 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 पंडित जी बैठू बैठू ओहि सुन ई कोनो बात भेलै एहिमे अहूँके कुछ मिस्टेक भेलै आँय? ओना कथी लए करै छी बैठ ई हमरा से बियाह करब बैठ ढंग से करबै कहिना हेतै बकलो लहा सोच से बैठने एना में बियाह है ध्यान या ना ध्यान छै दिमाग अछि ने बियाह के एने एना कथी करै छै एना एना आब हम जे मंत्र पढ़बै छी तऽ लड़की के सिनूर देबै के पंडित से बियाह करै छै हाँ राजेश बाबू बियाह बिगड़ि रहल यऽ अहाँके कहि देने छी ने जे गप भऽ गेल छै हम ओतऽ कायम छी 5000 और थप और थप करऽ पड़तै बियाह बिगड़ि जायत मारि खाय अरे सोच से बैठ ने लिअ पढ़ू हम जे कहै छी से सिनूर लड़की के देबऽ पड़ै छै लिअ हाथ में लिअ हम पढ़बै छी ओम ओम तुद्यम तुद्यम हे द्यम ढंग से बाजू लिअ अस्थिर से बैठ के तुद्यम वस्तु वस्तु गोविंदं गोवर्धन गोवर्धन इएह सब छै लड़का के कहै छै भगवान की करबै हजूर विदेश में पढ़ल छै लड़का मैथिली भाषा नहि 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 बुझै सही छै सही पंडित जी अहाँ बुझै छी अमेरिका पढ़ि के आयल छै ने तुम्र में समर प्रथम ध्यान शोकहत्वा प्रसिद्ध पुरुषोत्तम विदेश में पढ़ल है जी, नहीं, पंडित जी, भाषा अहाँ- नहीं लिबै छै अहाँ सही कहै छी तुमे समर प्रथम ध्यान सेम को हत्वा ओम श्री विष्णवे नमः लिय सिनुरदानी करू जल्दी करू सबसँ पूर्व की पंडित छी पंडित जी घूस खेने छो पंडित जी घूस खेने छो।